अहाँ सबके बता दी जे रोडपर जते गाड़ी जाइए आ गाड़ी जे छै से गलत तरीकासँ ओकरा चलायल जाइ छै आ ट्रैफिक जे छै से सही ढङ्गसँ ओकरा फॉलो लोक नहि करै छै, जाहिके कारण जे छै से आए दिन जे रोज रोज एक ने एक दुर्घटना होइते रहैए। तऽ आइ इएहमे हम देखा रहल छी जे एकटा कार आओर टेम्पूके जे छै से टक्कर भेलैए, जाहिमे छै से 9-10 आदमी जे छथिन से बहुत घायल छथिन। बहुत किछु किछु आदमीके जे छै से मेडिकलमे भेज देल गेलनि हेँ आ किछु एकटा उएहमे जे एकटा घायल छलखिन हेँ आ ओहिके एकटा जे छथिन पेशेंट हमरा लग छथिन। हम हिनकासँ बात करऽके कोशिश करब। एना हिनका अहाँ स्थिति देख सकै छियै जे ई गिरल छथिन। ई यात्री छलखिन हेँ टेम्पूमे, जे ई ओहि अवस्थामे नहि छथि जे जवाब दऽ पेथिन। आ कतऽ जाइ छलखिन हेँ? ई घर जाइ छलखिन हन मधुबनीसँ। अच्छा, कतऽ? शंभुआर के पास हमर घर रामबाग में अछि। अहाँके के छथि? हमर पिताजी छथिन। पिताजी छथिन। ई टेम्पू से जाइ छथिन? हँ, टेम्पू से जाइ छलखिन। कार दरभंगा तरफ से अबै छलै, बहुत गति में अबै छलै। हुनका ओहिमे से जे आदमी सब छलखिन हन से कहलकै हम कार भाड़ा पर लऽ के एलहुँ हन। अच्छा, ओ सब ओ कार के पकड़ेलै? हँ, कार जे पकड़ेलै ने तऽ कार मे के आदमी सबके जे निकालल गेलखिन तऽ कार के आदमी कहलकै जे हम कार भाड़ा पर लऽ के एलहुँ हन, तऽ हम की कऽ सकै छियै, ड्राइवर मारि देलकै तऽ। अच्छा। हँ, विपरीत दिशामे जाकऽ कार मारलखिन हन ओहिमे। यानी ओ सही दिशामे लेफ्ट तरफ नहि जाइ छै? नहि, ओ अपना साइड पर नहि छलखिन, ओ रॉन्ग साइड पर जाकऽ, टेम्पू अपना दिशामे छै, कार उल्टा रॉन्ग साइडमे जाकऽ ओकरा मारि देलकै। आ कतेक आदमी घायल भेलखिन? एहिमे करीब 8-9 आदमी घायल छै। आ टेम्पुए पर का? जी, टेम्पू पर का पूरा यात्री घायल छै। ओ महिंद्रा एजेंसीके ठीक सामने छै। अच्छा, आ कारमे जे बैसल छलखिन हुनका किछु नहि? नहि, कार वलाके किनको किछु नहि भेलैया। आ जे भेलै से टेम्पुए? जी हँ, जे छथिन से टेम्पूमे सब घायल छथिन। बाद बाकी कारके आदमी सुरक्षित छै। आ ओ आदमी सब दावा करै छै जे हम पदाधिकारी छी, हम कार भाड़ा पर लऽ कऽ एलहुँ, हमरा अहाँ की करब? अच्छा, ओ सब कहि रहल छथिन अपना आपके पदाधिकारी बता? हँ, अपने आपके पदाधिकारी बता रहल छथिन। आब कोन पदाधिकारी छथिन से हम मुआयना नहि। मन जे एक्सीडेंट भेलै तऽ ओतऽ प्रशासनिक किछु एलखिन? हँ, प्रशासन एलखिन, सब आदमीके बुझा सुझा कऽ हटेलखिन। आब ई नहि देखलखिन जे पेशेंट कतऽ गेलै, हुनका हम देखिए, इलाज करिए, हुनकासँ बात करिए। कोइ एहिमे प्रशासन के प्रशासन तरफ से कोनो देख कोइ देख रेख नहि छै। ओ कोइ हुनका मतलब नहि छै। ओ गाड़ी उठा कऽ लऽ गेलखिन, हुनका पैसा हेतै। आ दुनू गाड़ी उठा कऽ लऽ गेल? हँ। बस, आ आब जी पेशेंट जी पर पेशेंटके प्रशासन तरफ कोइ से कोनो अभी तक हमरा आरके मतलब कोइ पुछबो नहि केलक हन जे अहाँके पेशेंट ठीक अछि कि नहि ठीक अछि कि की भेल, कोइ प्रभाव आ नहि। मानि लिअ जे ज्यादा घायल भेलखिन हेँ हुनका हुनको कोइ सब मतलब नहि छै ने हुनका सब कोन अपन हँ जी जी, सब अपन अपन इलाज करा रहल छै, प्रशासनके कोइ मतलब नहि छै ओहिसँ। आ तुरंत सूचना अहाँके केना भेटल? हमरा वहाँके हमर ग्रामीण सब वहाँ जाइ छलखिन तऽ हमरा फोन केलक जे बाबूजीके एक्सीडेंट कऽ गेलौ। हम जे अवस्थामे छलहुँ ओहि अवस्थामे दौड़ल एलहुँ तऽ देखलियै सही बात छै जे हमर बाबूजीके एक्सीडेंट कऽ गेल, तऽ हम हॉस्पिटल लऽ कऽ एलहुँ। हुनका पुछलियै जे भाइजी एना किया? तऽ कहलकै हम पदाधिकारी छी, हम फर्जियाल, हमरा जे करैके है अहाँ कऽ लिअ। आ हम हिनका विशेष टाइम की गाड़ी नंबर की छै? गाड़ी नंबर BR 7 PC। ई टेम्पू छै ने? कारोके नंबर। आ BR 07 PC 5739 आ टेम्पू के छै। आ गाड़ी के आ अथी कार के छै BR 07 AQ 2755। जे अहाँके एहिमे का जे कार के लोक कहलखिन हेँ जे हम भाड़ा पर छी, जे भी छै। तऽ कार भाड़ा पर भाड़ा प्राइवेट पर नंबर कार भाड़ा पर चले वाला नहि ने छै। ई पर्सनल यूज के लिए कार रखने छी अहाँ ने। अहाँ दावा करै छी जे हम पदाधिकारी छी, हमरा जे करैके हैत अहाँ कऽ लिअ, हम भाड़ा पर लऽ के आयल छी, तऽ ई एहिमे हम प्राइवेट व्हीकल छै, ई कोनो पब्लिक व्हीकल नहि छै। कार जी जे जी छै जी प्राइवेट। हँ, प्राइवेट व्हीकल छै, एहिमे अहाँ सिंगल यूज कऽ रहल छी। अहाँ दावा कऽ रहल छियै जे एहिके मतलब अहाँ बड़े पदाधिकारी छी, तऽ अहाँ हौस देखा रहल छियै। ना बतेलथि हँ कार आओर टेम्पूके जे छै से कार जे अबै छलैए, सबसँ पहिल सवाल अइ जे कार जे होइ छै से अहाँके निजी अपन यात्रा करऽके लेल प्राइवेट व्हीकलमे आबै छै कार। आ जे कहि रहल छथिन हम भाड़ापर ओ कारके जे अनलहुँ हेँ, तऽ भाड़ापर हेतै तऽ प्रशासन जे छथिन से ओकर जे छै से कागज पत्तर जे छै से जाँच करथिन जे गाड़ी जे छै से प्राइवेट व्हीकलमे छै कि पब्लिक व्हीकलमे छै। अगर हम प्रशासनसँ कहबनि जे ड्राइवर जे छथिन हुनको सब अहाँ सब नीक जकाँ जाँच करियौ। पब्लिक ड्राइवर जे होइ छै हुनकर अहाँके लाइसेंस तखने दियौ जे ओ योग्य छथिन कि नहि छथिन, हुनका गाड़ी चलबऽ आबै छनि कि नहि चलबऽ आबै छनि, ट्रैफिक रूल बुझै छथिन कि नहि बुझै छथिन। आ किनको लाइसेंस दऽ दै छै, जाहिके कारण जे छै से आये दिन जे छै सड़कपर दुर्घटना होइ छै आ जकर जे छै से यात्रीगण छथि जे रोज जाइ छथि अबै छथि ओ एकर शिकार होइ छथि, जेनाकि देख सकै छियै। आ किछु आदमी जे छथि पेशेंट जे छथि से मेडिकलमे भर्ती छथि आ किछु जे छथि हुनकर इलाज चलि रहल छनि। की कहऽ चाहै छी? की नाम अछि? मेरा नाम राहुल कुमार हुआ। की कहै छियै जे गाड़ी जे चलै छै रोड पर आ मैथिली बाजब, जे गाड़ी सब चलै छै केना की देख रहल छियै जे ड्राइवर जे छथिन से बिना सिखनेहे गाड़ी चलबै छथिन कि ट्रैफिक फॉलो नहि करै छथिन या किछु, की कहऽ चाहै छी? सबसे पहिले गाड़ी चलेनाइ तऽ सेकेंडरी भेलै। हमसब जब जा आदमी एक दूसरेसँ चलै हइ तब मोटरसाइकिलके चलान कटल जाइ छै, बिना लाइसेंसके चलै छै तऽ चलान कटल जाइ छै। वएह हिसाबसँ मधुबनीके जनसङ्ख्या एहि प्रकारसँ बढ़ि रहल छै आओर गाड़ीके व्यवस्था एहि प्रकारसँ बढ़ि रहल छै, जाहि हिसाबसँ कोइ भी प्रकारके सिस्टम नहि छै। आइ हम देखै छी मधुबनीमे, जहाँ हम अपना कैटोलासँ देख रहल छी मधुबनी तक एहन कोनो जगह नहि छै कि एक अच्छा रोड मिलत अहाँके। कहीं ने कहीं, कहीं ने कहीं टूटल मिलत, कहीं ने कहीं कोइ ट्रैफिकके व्यवस्था नहि, कोइ पुलिस प्रशासनके कोइ कोइ एहिपर व्यवस्था नहि। कोइ व्यवस्था नहि, कोइ तत्पर नहि छै। तऽ कहियो हम देख नहि रहल छी बीचमे चेकिंग उकिंग, दिस that, बहुत सारा बात छै, लेकिन ओहि हिसाबसँ सरकारके व्यवस्था करबाक चाही। आइ अहाँ अपने नहि विश्वास होइए तऽ अहाँ मधुबनीसँ लऽ के अहाँ शंभुआर तक अहाँ यात्रा करियौ आ देखियौ कते कते नीक रोडके स्थिति छै। बस आ ई दुर्घटना जे छै, रोड दुर्घटनामे जे कहि सकै छै से बहुत प्रशासनके, सरकारके जे छै से कमी छै। दोसर, पहिल तऽ रोड अहाँके नीक नहि छै, जाहिपर अहाँके अपन अपन साइडसँ जे छै से गाड़ी अपन नीक जकाँ एतै जेतै। कतहु ने कतहु रोड खराब रहै छै, जाहिके कारण ड्राइवरके जे छै से कटखुट करऽ पड़ै छै। आए दिन ई रिक्शाके जनसंख्या बढ़ि रहल है, ई रिक्शा बार बार पलटि रहल है। किया? ई रिक्शाके चाही प्लेन, दिल्ली जकाँ रोड, दिल्ली जकाँ रोड चाही, लेकिन ओकरा ओहि व्यवस्था, ओहि प्रकारके व्यवस्था नहि मिलल है। आइयो हम देखलियै हन मधुबनी जिलामे मधुबनीके डी एम अरविन्द कुमार आइ 11 टा ई रिक्शाके मतलब नगर निगममे कचरा ढोयवला देलक हन, लेकिन ओहि प्रकारके व्यवस्था नहि रहतै तऽ ओहो उलटतै, आइ नहि काल्हि ओकरो एक्सीडेंट होतै, भऽ तऽ सकै हइ ने। आ सरकारसँ आ प्रशासनसँ जे छै, जिला प्रशासनसँ हम अनुरोध करबनि जे एहि दुर्घटना जे होइ छै एहिपर अहाँके जे मेन मेन जे छै रूल रेगुलेशन जे छै ओ अहाँ जे करबियौ, ड्राइवरके जे छै लाइसेंस चेक करू। सरकारसँ हम अनुरोध करबै जे आए दिन जे एतेक दुर्घटना होइ छै, कतहु ने कतहु एकर मुख्य कारण जे छै से सड़कके मेन कारण छै जे सड़क नीक नहि छै। आ जाहि तरहसँ जनसंख्या जे छै से बढ़ल जा रहल छै, ओहि तरहसँ गाड़ी सबके जे छै से सेहो जनसंख्या बढ़ल जाइ छै, लेकिन ओहि तरहसँ गाड़ीके जे सड़क जे होबाक चाही नीक जकाँ, ओ कतहु ने कतहु कमी देखा रहल अइ, जाहिके कारण जे छै से जनता जे छथिन से भोगैत रहल छथिन। एहि वीडियोके जादासँ जादा शेयर करू, ताकि जे छै ई सड़क दुर्घटनापर जे आए दिन भऽ रहल छै एहिपर जे छै से जागरूकता फैलै आ सरकार प्रशासन जे छथिन से जागरूक होथिन आओर रोडके लाइसेंसके जे भी एहि दुर्घटनासँ रिलेटेड छै ओहिपर तत्पर ओ कार्य करथिन। धन्यवाद।